एखन हमरा संगे एहिठाम गौरव बोराम से विजय प्रत्याशी सुवर्णा सिंह छथि। बहुत बहुत बधाई अहाँके जीत के। पहिले तऽ धन्यवाद, सब जनता जनार्दन के धन्यवाद कहै चाहै छियै हम। केहन लागि रहल अछि चूँकि ससुर जी के गेनाइ, फेर ओहिके बाद एहि जगह पर एनाइ, और जनता अहाँ कहैत रही जे जनता अहाँके अथाह प्रेम दऽ रहल अइ, केहन लागि रहल अइ जनता अहाँके जीत के जे छै से माला एहिठाम से पहिरा कऽ भेज रहल अइ? हम जनता जनार्दन से एकदम मतलब हुनकर आशीर्वाद के आभारी छियै, हम बता नहीं सकै छियै। और हम यकीन दिलाबै छियै कि जेनाहिते पापा काम कर रहलथिन इस क्षेत्र में, ओनाहिते हम करके दिखाएब। बस अहाँ सब 5 साल हमरा दियौ, हमरा पे विश्वास कर लियौ, ओकरा के बहुत बहुत शुक्रिया, और हम एकदम अहाँ सबके एथी पे खरा उतरब। कमिट एक अंतिम सवाल, कमिट केने रही अहाँ मैथिली में शपथ ग्रहण करब? भैया हम पूरा प्रयास करब, एकदम 7 प्रयास करब मैथिली में, एकदम अहाँ सबके विश्वास दिलाबै छियै, अगर बोल सकै छियै तऽ मैथिली में ही करब। तऽ बहुत बहुत बधाई एक बेर फेर। धन्यवाद, धन्यवाद। ई ई ई छलथि है सुवर्णा सिंह, और जीत कऽ जे छै से जस्ट एखन निकललथि है। कोन कोन तरहक रेला छै से अहाँ देख सकै छियै, और निश्चित रूपसँ ई एकटा प्रत्याशी जे कहल मूल रूपसँ जे छै से हिनकर नैहर अहाँके पटना छनि, और पटनासँ आबि कऽ फेर मिथिलामे अपना आपके मैथिल बनेलथि हैं, और तकरा बाद ओ कहि रहल छथि जे हम मैथिलीमे शपथ ग्रहण करब। तऽ निश्चित रूपसँ जे छै से पछिला प्रत्याशीसँ कमसँ कम बढ़िआँ जे छै से ई जे अपना आपके मैथिल बुझि रहल छथि। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।